अहाँ तऽ बुझबे नहि करै छी। हम कोनो भारी चीज बोकै छी ने कपार पर तऽ कपार में टन टन मारैत रहै है, ताहि दुआरे कहै छी। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, माथा दुखाई है ना तो अखनी आराम कर। आइ हमरा बुते अकेले नहीं होते तो हम एकरा माटि के झटैके दै। बाप रे बाप, गदे अगर लुत्ती लागि गेल है खेत में। ई बैसाखी तरकारी कहै सजमनि सस्ता होतै, ओते पानियो पड़लै तैयो लुत्ती लागल है। 100 रुपैआ के सजमनि आँय, जो तोहर सजमनि में खद खद पिलुआ फरो नहीं आब लेब दोबारा। कतऽ गेल है कनिया? हाँ माय। बाप रे बा, घर में जे एकरा मन लगैया। कथी? सुना बैठ, कते महंगा 100 रुपैआ के सजमनि उठा कऽ अनलियै, लुत्ती लागल छलैया की कहू हमरा। तऽ कैला लऽ लेलियै ओते महग? जा तऽ तरकारी तऽ छोड़ि देबै, भूख लागल है, कनिका नाश्ता बनाबऽ धर। अखन माय? तऽ कखनी, अखनी नाश्ता के समय नहीं है। लू ना सजमनि के तऽ काटि कऽ आलू फेट कऽ तरकारी कऽ लू आ मुरही चूड़ा जरा खा लेब जा। ये my हम की कहू, हमरा भोरे से बड़े पेट दुखाय, हमरा बुते नाश्ता नहीं होत बनाय, बना लू ना। कहि दैया पेट दुखाइया? हाँ भोरे से। हैं? बौआ तौआ है? बुझाई होते ना। हाँ तऽ ठीक है, तब आराम कर। तऽ पहिले कह दे, भकली के बेटी छी, कह चाही ना, सेवा कऽ देती ना। ठीक है, हम जाइ छी बनवा ला, यहाँ आराम कर। होते। जाओ आराम कर, एहन एहन बात सब नुकाबऽ वाला नहीं हुई। हाँ my आब सब कुछ कहि देब अहीं के। हाँ ठीक। केहनो कऽ के तऽ ई बुढ़िया से जान बचा लेलियै, सब दिन एहने नाटक करी। अनसा, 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 देखी छी सार हरामी आई फोन गायब भाई। हमरा काम करते करते फुर्सत नहीं होइए, एकरा घूमते घूमते फुर्सत नहीं होइए। आ जाइस तक आ जतऽ भेटतै जकरा घर भेटतै सार बना के नहीं पिटले तो हमरो नाम नहीं आठी। दिमाग में दम कदम नहीं होइए। हे टिफी, हां मकने देखले? तोरा कनिया के हम केना देखबा? हैं? अरे घरे नहीं कतऽ गेल पता नहीं हमरा। घर वाली केना ओते उदाम करके छोड़ दै छ? ए कथि बाजै रे? सही तो बात बाजै छियै, तोहर घर वाली एक नंबर के गप्पी हम ना ने। ए मुंह सम्हार के बोल, बुझले? गांव के जते औरत है सबके तोहर घर वाली बिगाड़ देने है। आ तोहर घर वाली कौन भला? आ तोहर घर वाली कौन भला? सार हमर घर वाली कुछो नहीं कह। देख सार के काट देबो। बिगाड़ दे पार फाड़ देबो तोरा। सार कहाँ मौगी हमर मौगी हरामी है कि सार बंटा तंटा सब से हम बात सुनाबी है। ए सार बंटा के लेते तो चीर देबो। सार के जरा अपना पछतावा होते जरा बुझाए बाप के जिम्मेदारी चले सार के। हे ये ढिमकी, हाँ कलकतिया वाली काकी के पुतोह नहीं है? हाँ मनसा। हाँ से बड़ तेज है, हे कहती ई होय ऊ होय सब काम करवा ले है। ये तब त ई वाला बात नहीं नीक भेलै। कैला बढ़िया ही करबो अभी अपना साउस से तो। पुतोह के करे के चाही काम तो ऊ साउस के करबो अभी। अच्छा महारानी जी ए छी कथी भेलै? गबस्टिंग होय है? नहीं एनाहिते। घर में खोजी छियौ जखने घर में अबै छी ई साल गायब रही ओहि मारी सोचे नहीं मारियो ना। आइ आनी बाजू आनी बाजू ई ते दुआरे पूरा टोला के आदमी कही है तोर घर वाले बिगड़ल हौ सब तोरे गवास्टिंग करी हौ। केना बिगड़ल छिया? नहीं छी बिगड़ल नहीं। मुंह चलियो मुंह चलियो हरामी मुंह चलियो तो मुंह चलियो चल रे। मारू गई। ए आनी बाजू तो हमरा से बुरा क्यों नहीं होइत बुझली ना। चल चल तोर हरामी आइ तो घर में नहीं बनेलियो तो फोन करला 6000 तो अपना घर वाली पर दोसर पर नहीं। तोरा के मन हौ आइ हमर एक बात सुन सर और सर हाय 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 कोन हम के मरद छी यहाँ? हाय काकी मरद नहीं होइया। साल के हम काट देबे एकरा हम आइ। कैला वो मनुख नहीं है वो ना मारते कनिया के। तो कनिया है तो कनिया जी रहते ना घर में रहते ना पूरा टोला उड़ मारी है है। भाषण करे वाला लागल हरामी। शांत शांत बेसी रे यहाँ हिरिंग फिरिंग कर मर जाते एक चिलर के मौगी देखने गुदा नहीं है वो ना मारे छियै। ए काकी ए तोरा पुतोह जी का ना बुझले ना एकरा हम शांत करके रखबै। ए हमरा पुतोह के यहाँ चिन्हली कहिया? कथी? आँय? नहि चिन्ह- हमर पुतोह जे कहै से सही रहे, अखनी मन खराब है ताहि दुआरे। ओहो हो हो तोरा पुतोह के पूरा गांव के आदमी चिन्ह है, झूठे मूठे के बहाना लगबे ई होइया ऊ होइया आ सब काम तस करब। अच्छा हमरा से करबे हमरा विश्वास है ना, हाँ। जहिया पकड़बे तहिया दू फाक ओर दार देबे भ गेलै। छे मूर्ख त केना विश्वास नहीं करबे? चल तू तोहर हमरे शपथ हो जे कनिया के एको थापड़ मारबी से कहि दै छी। तोहर जा शपथ? कनिया, झगड़ा लड़ाई केला करै छै ना, कोना का हेरा देलकै तोड़ ताड़ देलकै बचा लेलकौ। गानी वाला कहीं के वो ना मारतै। चल गे। जाओ लच। बाप रे बा, एकर बिख जे है गई दैया, गई दैया। हमरा सबके बेटा रहे ठोठरी पकड़ के पोखरी ना मुड़ी रगड़ दीते, जमे माछ मरि जीत। ये रस्सी लिए की कहू, एगो मर्दवा जाइ छै ने बाइक ल के, से इहन पटका गिरलै से बाते छोड़ दियौ, हमरा त हंसी रुके नै। माय गई, ओहन हम रहती त कते हंसतियै। हाँ तो कहियन हरा चले हुन हर कि खदिया ने गिर पड़लै बेचारा। कनिया। हाँ माई। हे सुना ना बौआ के रस्सी ली। हाँ, बहुत दिन पर अइले। हाँ ओ आइ मन भ गेल भौजी से मिला के, ओहि दुआरे। आइ कैला समय समय पर अबैत रह, बेटी जाति छै, बियाह दान होतो तऽ ककरा घरे जेबी? हाँ काकी, आब सब दिन। हाँ ये भी है। ए कनिया, ए मेघ अबै है, चल ना दू चार छीटा माटी ढो लै छी, ट्रैक्टर से गिरेलियै ओहिना है पड़ल। माटी ढोबै? हाँ चल ना ढो लै छी, दोनों सास पुतोह ढोले भऽ जेतै लगले। होतै, चल चल। ई छोरा के तऽ अता पता नहि देखै लू छै। काकी, हम जाइ छी। जाइ छी, जाउ, साँझ में जाय। चल चल, जल्दी से ढो लै छी। हे भगवान, हम माटी केना कऽ के ढोबै? ई बुढ़िया के चक्कर में हम पेरा गेल छी। रसीली दुआरे हम कोनो बहाना नहीं बनब सकली, आब कथी करू? याबा ना धर आया निका कनिको जे ढो ले तऽ ठीक रहतै, चल हिला भरऽ पड़तै की। आगाँ से कैला नहीं कहलियै या तऽ हम रहितियै धऽ ले। ई आगाँ से ध्यान पर से बिसरा जाइए, तोरा एहि सब पर ध्याने नहि रहै है। ला कमे कमे कऽ धर, उठाब उठाब। हाँ। ला हाँ। इस के भगवान, माय उतारू कथी ना। भेल? कनका कथी? उतारू ना। कथी भेल? इस माटी धरू ना नीचा में। कथी भेल? गे माय गे। की भेल? कते के कपार दुखा गेल गा माय। पेन के तऽ एक सन के ऊँच नहीं है, तब माथ केना दुखाइ लागल? ई माय, यहाँ तऽ बुझबे नहि करै छै। हम कोनो भारी चीज बोकै छी ने कपार पर तऽ कपार में टन टन मारैत रहै है, ताहि दुआरे कहै छी। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, माथा दुखाइ है ना तो अखनी आराम कर। आइ हमरा बुते अकेले नहीं होतै तऽ हम एकरा माटि के झटैके दै छियै, ये नीक होतै माय, दोसरो दिना भऽ देब। होतै, ठीक। होतै, कपारे दुखाइ लगी, की कहू हम। कथी भऽ गेल एकरा कपार ने? हमरा ई माटि दहाइए जेतै दोसर के खेत ने। एकरा सबके आइ के माय। छै। हाँ बौआ। तू अकेले माटि के ना झटकै छी? अरे तऽ के झटकि देतै? आब एतबे काम लए हम जन राखू? तऽ जन के कहू रखले जो ना, कनिया के कहिए काम कर देतौ तोरो मदद। तो नहि बुझै छही, कनिया के माथा दुखाई, देह हाथ दुखाई, अखने कहलकै तऽ कहलियै आराम करू ग, हम करै छी। दिमाग ने हाओ ओकरा दिया, मालूम हो, एक नंबर के नौटंकी बाज है। है कोनो काम कभी करा ना तो कोनो से कोनो बहाना लगा देतौ। सरधुआ कोनो जोग रखने है, एगो बहुआ के बुराई करी है रे, ओकरा सही के माथा दुखाई लगलै। रख। गा। तू ओकरे बात पर विश्वास कर लाग ना, जे कहू से कर। तऽ हम कथी करू, कह ना कुछ देबही तू, दू दूगो बात कहबही तऽ ओ मानते से नहि होतै। हमरा तऽ ठकि लैया, कहैया जे हमरा माथ दुखाइया, देह दुखाइया। अच्छा, ओकर माथ दुखाई ने? हाँ। अच्छा देखिए, एक न एक दिन ओकर झूठ के हम पकड़ के दिखा देब तोरा। अच्छा ठीक है, पकड़ि कऽ देख ले। कनिका बेटा रो खदिया के कनि भरि दे। बाप रे बा, हकमि जाइ छी। हल्के हल्के धऽ दे, भीड़ नहि उठा। पानी औतै तऽ पानी में ओकरा में माटी नहि जाय। नहीं जेते। हाँ धऽ दे खदिया सब। ये ढिमकी, हाँ हे टिकटॉक में देखली 1000 में एते नीक नीक साड़ी। हाँ ये कते लाइट दै। हाँ, अहाँ के व्हाट्सएप पर हम भेज देने छली। हे दुनू के एके रंग के लेब। हाँ, एके रंग ब्लाउज सियाए बा, चूड़ी सब लेब एके रंग ना। हे हम तो सेट सेट अपना भाई के बियाह में पहन लेबै। My God. गप्पी। कथी भेलै? खाय ला लाउ तऽ। खाय ला? हाँ, भूख लागल है। हम तऽ खाना नहीं छी बनैने। कथी कैला? अहाँ नहीं कहली आइ भोजी बोलू। हे भगवान, आइ दे निकाल दे चल कने हम। तऽ एना करू ना, जानो होटल में खा ले। होटल में? हाँ खा लू ना। होटल में हरामी आई, तोरा होटल में पड़ल रहिया, तोरा काम कर में मन नहीं लगता, मन नहीं लगता तोरा। है भाग ता भाग दे। वह के भोजी छियै? वही छी बिगाड़ने एकरा। कहला नहीं पर हम छी बिगाड़ने कहाँ तू ना? की बात? नहीं बजाओ हमरा। नहीं बजे जाओ हैं तो हम कथी खइया, हम कथी खइयो बोला? धऽ दियौ ना। हम कथी, हम कथी खइयो बोल? हम कथी सार घर बनाओ, खाना जल्दी, खाना बनाओ 10 मिनट में। गई दैया गई, केहन करहिबा मारे हे। हे रे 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 छोरा, कोनो जोग रखने छै तो। सार हरामी के नहीं कुछो कहै छै। लाज शरम से धोखा पी गेल छरा बहु के वरा ओहरा के मारे हीरा कनिया बहुरिया के। काकी तू बात नहीं बुझी छी, ई सब ना लात के भूत है के। लात के भूत नहीं है, देखी बोली बात से समझा देबी त कथी होतै? कई दिन समझी बोली बात। घर में कोन सास ननद है जे ओना झगड़ा लड़ाई करे छै तो? आई गे, अब घर में राशन पानी सब छीते है, आय तो हम जी होटल में से खाना लाबा कदा त की भ गेलै कहियो काल मने भेलै त आइन दही। त मन भेला गाड़ी से प्लानिंग करे पड़ी है, ओना नहीं खाए टाइम में। ओही पता बियाह नहीं होइत रहो त हम ही सब देवे से बियाह करा दे। हां जो तू जो आया बाद है ससुर के कह देबो ल जाओ अपना बेटी के रहते ओना निठल्ला बन। ए ल जातै। हे भाग। नहीं चाहिए हमरा यहाँ। निर्लज्जा कह के कनिया है तोरा मार देतौ जूते जूते मारी है सारा धुआ के। ताकि गोर लग चल। मनाबै छियै बात नहीं बुझैए। एक नंबर मूर्ख बुढ़िया जी, एकरा की पता कि एकर पुतोह के नचा रहल है, कहियो फैला परबे बुढ़िया। हमरे पुतवा के बारे में तो बजबे हमरा पुतवा के बारे में तो बाजा वाला के जो हां जाइ छी। मनसा, है मनसा। हां खाय ला लाओ ना, भूख लागल है। कथी खाय ला लाओ ना, भूख लागल है। खाय ला तो भाई कथी खाय छी तभी से हम? ई मैं हम त खाना नहीं बनेलियै। त के तोर बाप आबि के बनत खाना? बुर हे की कहूँ, बड़ी जोर जोर पेट दुखाइ छल ताहि दुआरे हम खाना नहीं बनेलियै। हां त तू अपन नाटक आब स्टार्ट कर दे। पेट दुखाउ ता झूठे के, हां? कहै छी। झूठ कला बोल, हां? हां बोला। पेट दुखा। नहीं कहते ऐसा साचो कहै छी, हमरा बड़ी कोला सब पेट कथी भेलै कथी भेलै? खाओ रे, खाना नहीं बनौने, भूख लागल है लिया। कथी भैया कथी भैया? कनिया कनिया मारे हे गदैया मर जतै। कथी भेल? My देखी ना भोरे से पेट दुखाइ छै दुआरे खाना नहीं आरो बनेलियै। पेट दुखाइ है कैला ओइ पर से मारे छी? दिमाग हो कि नहीं? ओ बाबा। पागल भजबो घर पे हम। पागल नहीं हो, शांत भ कर रह, हम जाइ छियो बनवाला भेल। आराम कर आराम आराम कर। तोरा बाजा चाही ना जे पेट दुखाइया। हेलो कतौ नहीं जाइ है या जा छियो बनवाला तरकारी। शांत रह। होते माँ गदिया गए इहो बुढ़िया के ठकि लेलियै। हे भगवान, सबसँ नीक हमर साउस है, हम कोनो बात जे कहै छियै तऽ तुरन्ते पतिया जाइ। हे भगवान, हम तोरा गोर लगै छियौ, सभे छौरी के एहने एहने साउस दिहा। बहिन सहोदरी सौतीन बनलै बनलै गे सौतीन सखी। रो तेरी तो केना छै मुँह उठेने? ना भाई कथी कहियो। कथी भेल? घरे खाना नहीं बनौने है, कहे पेट दुखाए है। पेट दुखाए हौ? हाँ। रे तोरा कहै छी तो तोरा दिक लागि जाइ हौ। तोहर घरवाली एक नंबर के नौटंकीबाज हौ, झूठे के बहाना बनबी हौ। वो मालूम है हमरो एक नंबर के नौटंकीबाज। वो नानी ठीक होतौ। तो केना हेतै? एना कर, ओकरा डॉक्टर के बजा के आन आ झूठे के कहीं सुइया दियाबै। देखी अपने सच्चाई बाहर चलि अतौ। बात तऽ सही कहै। कैला कि हमर कनिया कथी कहै छलै? कथी? तोरा कनिया दिया बोले सुइया से बड डराई। अरे भाई सुइया से डराई है? हाँ बस सिंपल उपाय, डॉक्टर के बजा आ कहीं पेट दुखाई तो सुइया देतै अपने देखी ना। सही बात बजला भाई, चाहे छबी ते बजा के जो हाँ सर, आइ काल्हि के कन्या से होना नहीं सुधरे वाला, जखने पकड़ती ना तब पता चलते। चलू डॉक्टर साहब, अहाँ की करब, सिरिंज छै ने, सिरिंज में सुइया लगा के ओहि मात्र पहिले देखायब, वो अपने डरेते ने। अच्छा एकर बाद तो ओकर नौटंकी के पर्दा फाश भ जेतै। ए तो चलू चलू चलू। आये भौजी, बहुते पेट दुखाइया। हाँ ये बुआ बड़ पेट दुखाइ, हम की कहू। आये दवाई नहीं खैलियै? नहीं खैलियै। भ गेला कनिया हे, भनसा भात कऽ देलियै, तोरा नहीं आराम भेला? हाँ नहीं माय, नहीं आराम होइया, दुखाइते ते दुखाइते। देखै छियै बौआ, भोरे सँ होइया एहिना केने सबटा काम काज केलियै। कहने छियै छौड़ा के रे कोनो डॉक्टर के बजा के आनि दे, इलाज भऽ जेतै तऽ ठीक रहतै। छौड़ा नहीं एलै अखनी तक। चिकन डॉक्टर से देखा दियो, बहुते कुहरी बड़ी कहने छियै खांसी। चौक पर के छलै बिखमा डॉक्टर, ओकरा कहने। नहीं माय नहीं, डॉक्टर के नहीं बजाउ न। कैला? 10 दिन आराम करऽ, धूम ठीक भऽ जइबै। देख आराम के तऽ बात नहीं है, तो जते आराम करबा हम काम काज करबो। डॉक्टर अबै है एको दुगो गोटी दवाई देतै तऽ अपने ठीक भऽ जेतै। होतै तऽ। आयो हाय, तुम्हारे घर वाली नौटंकी वास्ते नहीं है। आओ चलू ना, वो ना हाय एक बार किया भक देबै ना, चल आबै तोरा अपन काम कर देबै। अच्छा लिया लिया चल। ए हां भैया कथी कर छै, घरे जा ना, हमरा बिहार खिलाय जाइ छी डॉक्टर साहब, खाइ लेलियै? हां लाइव लेलियै। डॉक्टर साहब एकरा नीक से देख दियो के। हम जते पेशेंट बाप रे बाप, चल देख दी बीमार। चलो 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 ना। देखै छियै हवा बिहारी आबि गेल। संतरा संतरा हुआ अबै है, एक भोरे जाय एको गो काम सीधा से नहि करै है। केहन आदमी है, कपार ने सटि गेल के जाने गेल। साथ रहू ना कनिया, साथ रहू ना, हम छी ना। या छोड़ब नहि, साथ साथे में रह। याय पेशेंट। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार। देखी दर्दे छरपटाइ है, की कहू हे, जखने कोनो काम धंधा कर जाइ छियै या कहै छियै ओना बड़ बढ़िआँ रहै। ए लिए लिए चेक करै छी। आ दर्दो बीचे ने उखड़ि जाइ। हाँ, सास लू लम्बा लम्बा। हाँ। मुंह मुंह बंद करू तऽ लंबा सांस लू तऽ। बुझल अखनी ओते रवि भाई समटके है आ देखिए एकरा। समस्या तऽ नहीं है कुछो। समस्या नहीं, तैयो पेट कैला दुखाइ है। एगो ई बड़का सुइया दऽ दियौ जैसा कि आराम भऽ जाय नस में। अच्छा, हम एकटा सुइया लगा दै छी बुझलियै, ठीक भऽ जेतै ना। सुइया ताकत वाला होइ है, लऽ ला ना। है गोटी वहाँ नहीं होइ। नहीं नहीं, सुइया से जल्दी ठीक भऽ जेतै, गोटी तऽ खेबै तऽ। नहीं, हमर बात नहीं अहाँ सब बुझै छियै, हम सुइया नहीं लेब या। ऐ लऽ लू ना, कहूँ ने बड़ जिदा छी, दर्द करैया ना, ठीक भऽ जाय। तऽ सुनबऽ ठीक भऽ जाय। नहीं, गोटी खा लेबै तऽ ठीक भऽ जेतै, अहाँ सब बाते नहीं बुझै छियै हमर। गै माय, गै माय, माय हम सुइया नहीं लेब। ऐ कैला वना करै छै नहीं जे बेटा। गै माय, कते मोटके सुइया है के देखता बूढ़ भऽ जेतै, माय हम नहीं लेब सुइया। नहीं, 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 पकड़। नहीं, देखियौ ना, देखियौ ना हमर बात, देखियौ, बैठू बैठू। माय रुकू ना एक मिनट। कथी? देखियौ ना हमरा पेट नहीं दुखाय, देखिए देखिए हम डांस कऽ के देखा देब, शांत हो नहीं दुखाय। बिहार यो हमरा काम काज पड़ल है। एकेटा सुइया लगा डॉक्टर साहब अहाँ नहीं बुझबै, सुइया दिए के जरूरत नहीं पड़तै। अच्छा। ताकि आप केना भेल मैच देखा देलकौ, बुझ के देखा देलकौ, ई नटंकी बात हौ। गाय दाई या देखली बौआ, देखली ही बेटी पुतोह के ई छेछा रहतै गाय। ए प्रिया, ता तऽ पहिले कहै छलियै एक नंबर के नटंकी बात है। आबे करै ते हन। देखी। हाँ, तऽ कथी तो बुझै छी, छोड़ि देबा। एकरा तऽ आब पहिले तऽ नटंकी से दुखाइ छलै, आब एकरा सात चुका ठीक भऽ गेल। आय कतऽ भऽ गेल? लबरी कहीं के कई दिना से देखै छियौ बौआ, जखने कोनो काम कहबै तऽ 80 मन के पानी भी गिर पड़ै है एकरा देह पर। एकरे देखा से की भाई पूरा टोला के अथी सब करी कनिया। नीक करै छै तो, नीक करै छै। आइ काल्हि एना जे छिछिया निवार छिछियाइत रहतै तऽ मारे पीट कऽ सुनतै। रे छाड़ा, भोर सब उठ, ओ माटी पीटा वाला मुंगरी हो, 4 मुंगरी का दही हड्डी पसली एक कऽ। नहीं नहीं, हम आब गोर लगै छी, हम सब काम करबै आब हम। जब बर्तन मज के जो, बर्तन मज के ना तऽ सुइया अहाँ डॉक्टर साहब छोड़ि दू, हम ही मुँहे काने सुइया घोटि देबै हम। दैये दियौ सुइया, दैये दियौ। एगो सुइया लगा जा। एक नंबर नटंकी बाज है के पुतोह। रे बौआ, रे हठो घड़ी मारबी जता मरिए जते, एगो सुइया लऽ ले, जखन तऽ सुइया देखाइए देबै तऽ अपने काम। बुझलही ना? काकी, जाइ छी। ए जो ना ता, तोरे सब चलते तऽ बिगड़ि गेल। ले चलू। आबै छै बतिया ले, झूठो के दोकान में बात में लगा दै छी। ले चलू, हमरो टाइम बर्बाद अहाँके सबके। जो बौआ रो, जो। बड़ बढ़िया पुतोह काकी। चल जो, जो। एहने राख। चल जो, चल, आदमी चल जो। गई तैया, गई तैया, गई कोरनिया धोछनिया केहन के बेटी है, भीख मंगनी के गई। गई एक के चिल्लर के धकर्मी मौत के ठेक लेलकै। हाँ, एक बरिस से हमरा नौरपन करबैत करबैत हमरा डाँड़ पीठ दुखाइया, आ तब कहैया ई दुखाइया ओ दुखाइया, कोन बिरमैया के बेटी। अरे my, हाँ। बर्तन कथी लऽ के मजियै? कथी लऽ के? अपन मुँह छै हे नूरा सन के मुँहे रगोड़ि दह। नहीं है भैया, वो तो सामान नहीं है। कपड़ा लऽ कऽ, कपड़ा लऽ के हटाबैया, ओहिमे खर होतै, खर के अब माटी लऽ के मजिया जा। होतै। कि सुइया हमला? नहीं नहीं। सभ्य बर्तन मज। आब एकरा बौ के हम कहै छियै फोन कऽ कऽ, एगो बड़का सुइया हमरा कनकिरमा के आनू गा, तब एकरा पता चलतै। हाँ my कहलियै कल चलै कि मोटर चलैयै? नहीं, पोखरी ने चलि जा। पोखरी? हाँ, पोखरी ने चलि जाय अपना नैहरा, आ चिचिया हवा हवा ओ कल चलब या कि पोखरी में जा मारब सौतीन के बेटी अखिन के हम। चुपे चापे गेले कि नहीं गेले? तो नौटंकी तो हमरा पहिने कहि दू न कथी लऽ के धोबै। हाँ, बस सरफ साबुन से धोबिहे चल। हे तऽ भगवान, तऽ कल चलै कि मोटर? मोटर, मोटर चलो। होतै, स्विच दऽ देबै। हाँ, बाउ के जान छियै, स्विच दऽ दै छी। आब देखी, आब रोडगर सने रहबै तब तक कि मौगी हमर बात नहीं करत। हमरा तऽ बेटा कहै छल हम की माय कथी कहलियै राति में कथी खाना बनेबै कथी जूता चप्पल मुठुनका लात हियर सब बनल ऊ खैबै अहाँ हम कहले तो तो तोरा जूता चप्पल तोरा नीक लगैया आय हमरा ई अपना हाथ है देने चुपे चापे काम क क खो गोर जा गोर जा गोर जा ले ले जा दम दही दम दही दम दही दम दे हाँ आगे गो गोर हाथ पकै छै नीक सा तू छी कहीं के तो हमरा ने चिन्हले है चीर देबो एके बाजी रोड पर फेंक दे कोनो पुलिस बा दरोगबा नहीं हमरा पकड़ो जा जते दिन हमरा हक नोरे कोने ले है एक बरिसा काम करना में माथा दुख आय तऽ तहिना तहूँ आब काम करब हमर सेवा कर जा कहलियै माँ यहाँ के जोते छै हमरो डाँड़ दुखाय माय गई ढील तक ढील तक ढील तक।